बुढ़िया मौगी आग ढार दियो, आग ढार दियो, आग ढार दियो। लाज हो के पेट दियो, भेटी कचरी कऽ दियो। तोरा हम भरि दिना जे छै से कमा कऽ दौ आ घर बाहर कऽ कऽ आबऽ तऽ ओ। घर मे हम दियौ कारण हाँ, कचरी करै लए। कऽ के दे तऽ हम हापुर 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 बाप रे बाप, ठोकबै। सबके घर में खाना बनले हन आ सबके कर भानस खा खाना ले, भेले हन। खा ले। भरि दे मोबाइल पर हेलो हाँ, तऽ हेलो बतिया दे। ला शरम नहि होइ छौ। आ कथी के लाज? कल्ला पर मसाला कथी के लाज लाज? नहि होइ छौ। कथी के लाज? बाप के कथी ला नौकर के दे लागो नौरी दतौ रे। हमर बाप कर्जा भरि खेने दिना छौ। हमर बाप कर्जा खेने का छौ। करै छौ? हमर बाप कर्जा खेने छौ गे। भीख मंगा कर्जा हाँ? नहि खेने छौ तऽ तोरे जकाँ भीख जेना मंगा बचल हो रुपैआ से ने लगा देलकौ। अखनो हमरा जे छै से 40,000 रुपया रखने छौ तोहर बाप। हाँ, कर्जा लेने छौ, कर्जा। नहीं रुपया रहे तऽ नहीं बेटी के बियाह करते रहे, कुमारे रहते रहे। बेटा जन्म छै दहेज लेबे लागे। ला शरम नहीं होइ छौ करती। बेटा जन्म छै खाना बना, खाना ना फेर कह दै छियै ससुर बुढ़िया मुँह ससुर तोड़ देबो बाढ़िया से। खान बढ़िया से एर से ससार देबो। तोरा छोड़ देबो। धछिया के छोड़ देबो बेटी तोरा। बाप रे बाप, एक रत्ती नहीं होइया अखन के घर में हिनका अंगना घर भनसा में कऽ के दै देलक छियै झाड़ू लगे। खाय ला तऽ चौका सब भर गाँव एकरा अंगना घर में झाड़ू लगतै, इएह भर झाड़ू गाँव, सब हाँ, तोड़ तऽ देबो। झाड़ुओ ने। तोड़ देबो। झाड़ुओ जे दसे झाड़ू में कहै छी तऽ दहबड़ी खिसटा देली। बाप रे, लोग कहै छै कि जे बेटी पुतोह सूरज से पहिले झाड़ू बहारू लगेतै। हाँ, नौकर छी। आँय, ई बेर एते तक आबि नौकर गेलै हन। छियै, नौकर। दाल भात पाँच रंग के तरुआ कऽ दै छियौ, खूब हँचर के खाइए आ भात टोला बउआ या चित्ते सुतिए। ए गे मौगी, कहै छै राजवाली राजलता दाइ जेता छुच्छ। आँय, हम जे छै से सब दिना तो एते गो राज बनाउ। पाट सब लगेलियै हम। तो भानस बनो, हम खायब आ चित्ते सुतल रहब। माय गे माय, एको दिन लाज शरम कहै छै ढिठगर कनिया के, बाबा लोग कनिया के लाज होइ छौ एको कथी के रत्ती? लाज? कथी के लाज? ककरो घर में चोरी करै छियै कि ककरो साइकिल लऽ के उठै खाना बनबै के छौ तऽ बना आ नहि तऽ जो बाप घर। हम किया जाऊ बाप घर? से के घर में रहबै। से के घर में आ रहबै। काल्हि खाइ भेटतै या खबै। हम चूल्ही में नहीं सटा वाला छियै, भनसा कऽ के देबो खाय ला। तऽ सुन। ई शौक है जीवन में नहीं पूरा होय वाला। जब भनसा नहीं करबही तऽ घर में किछो नहीं, तू कै दिन आ रहबी पेट में नूरा दऽ कऽ सेहो देखै छी। अच्छा जो हम चूड़ा फाक के रहि लेबै अपना ला झाक। धछिया गे। जे बुढ़ारी के अतरी छौ सर नर नहीं खुल जाओ दूरा तक। हमरा हमरा अखनो कहै छी नून मिर्चा या हमरा पेट खराब या धरते अथी भऽ कऽ ज्यादा अथी करते जी पर का झीक लेबा भीख मंगा के बेटी। उ भीख एक मंगा दिन के बेटी समझै तऽ छै तू बाप गे, जे आबै छै तऽ कथी तू। कहतै टटीबा मुड़ी मचरा समझाबै ने बेटी के। ओ तू तऽ बड़ समझल छी, तू बड़ समझल छी। चूड़ा ने कुछो ने सब हमरा साठ में के जते साड़ी सब चलैया बाप रे, निकाल निकाल के पहिर के एकदम छमर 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 बुझाइत रहै छी कि हमरा जकाँ गे गे अखनो हमर से जे छै पंजाब में चाय बेचै छै आ से एकदम जे छै से पूरा देखै छी ले ले के जते सरकारी नौकरी वाला ने तऽ देह में घुन लागल, हमर से देह में घुन लागल कऽ के खाय लागी, देह में घुन लागल छौ। माय गे माय, हाँ? हम गे बुढ़िया तऽ नहीं भागल, ठौआ ठौआ तऽ नहीं भागल कऽ के दियौ खाय तऽ ला सुन, साला। हम जे छै से जब कऽ के खैबे तऽ तू नहिरा जो। तोरे कहने, तोरे कहने नहिरा जाऊ, हमरा साके में छी जे। हाँ? नहीं तऽ जाइ छियै ओहि टटीबा के, ओकरा मुड़ी मचरा अगुआ के जाइ छियै बज्जर खसबै लए। जाही ने दे, बाहर से आइ झाड़ि तोरा देतौ। भंगठी करबै छियौ। सतांगना बाहर से झाड़ि देतौ। जो बूढ़ वृद्धा रहते तऽ कऽ के देबो कति ठूसल। हम भानस करबै, ई खा के बौआइत फिरतै। कहाँ जाइ छी? दोस्त की गाँव में मौसी के करवाए देने छी, घर में तोरा हिमाम मचबेबे करै छै पूरा गाँव में। हैं? अच्छा ज्यादा तू उल्टा पुल्टा मत रे, बोल के तू हमरा नहीं बाज, मौसी के ठीक? बारे में। के लेल मौसी छौ तो बड़ा रोक लागे दोस्त छौ। छे एहि लेल तोरा हम छोड़ रहल छी, अगर मौसी नहीं तऽ पीट देतियो अगर दोस्त नहीं रहती तऽ। तू पीट देती हमरा हमरा? मौसी के बोले वाला की रे? तोर मौसी जे घर में ताहिमाम मचेने रहै छौ, पूरा घर मोहल्ला के जे नाश केने छौ से नीक लागै छौ कथी के तोरा? नाश कर दे रे, कथी के नाश? भरि दिन तऽ साउस से लड़िते रहै छौ तोर मौसी। ए जा, हम नहीं माने वाला छियो, हमर मौसी एहन है ये नहीं। नहीं माने वाला छौ? नहीं माने वाला छियो। तू हमरा घरे चलबे आ ओकरा सुना देबो तोहर मौसी के भाषा सब? पहला नंबर तो हमर मौसी के खिलाफ मत बोलल कर। कैले तोहर मौसी के खिलाफ बोलबो तो तू कथी कर लेबी? हमर मौसी जब ओहन है ये नहीं तो तू एगो में दूगो लगा के किया बोले? तोहर मौसी ओहन नहीं हो, तोहर मौसी ओहन नहीं हो। झगड़ा करे हमर। तोहर मौसी नहीं झगड़ा करे हो? देख चला तोहर मौसी एक नंबर के बुझा फिरारो छो बुझाया, हमरा लागे ते सब भाग के फेर कोशिश कहले करै तो छौ। ज्यादा गलत बलत बोल नहीं, नहीं तो फिर हो जतो झगड़ा। अरे यार तू माने नहीं छी ने, जब तू अपना कान से आँख से देखबी ने तहन तोरा रियलाइज हेतो कि की केना सही छै कि की गलत छै। वैसे भी तोरा जाने छौ ना कि एगो के दूगो झगड़ा लगबैत रहै छै हम? गांव समाज में। हम बोले छै? हम चुगला छियै, हम चुगला छियै। तऽ चुगला नहि तोहर छै तऽ मौसी कथी? जे फिरार छौ से एक बाजी कही ना लगा मौसी के। लगा नहीं दै छी दोसरो दोसर के झगड़ा। रे अपन मौसी के एक बाजी कहली ना, हैं? तऽ पूर्वा सारे करेबे, करेबे पूर्वा सारे। आ पूर्वा सारे करेबे तऽ कै रुपया तू देबही हमरा? से बतो तऽ तू नहि तऽ हमर जिंदगी के खर्चा उठेबही से बतो तऽ किया दिन अगर जे तोर बात अगर सही होलो हाँ। तऽ हम तोरा खर्चा करबो ज्यादा ज्यादा बोल तोहर नहीं मौसी हमरा लागैया बुझाय ओतऽ ने टाका फिरल छौ ताहिसँ ने एतऽसँ जा हमर आवाज मौसी ओहन जाइत नहीं कह दै छौ ज्यादा बोल नहीं वैसे भी दिमाग हमर खराब हो कह दै छौ आइ मान छौ तोरा ओकर बोली साउस एतेक बढ़िआँ छै कि पूरा ओकर साउसके पूरा गाँवमे नाम चलै छै पता छौ आ ओकरा हमर ई जहिया तऽ हमर से- मौसियो के हे, पूरा गाँव में नाम चले जहिया समझ से ले जहिया से ई जे तोर मौसी एलुआ बियाह कऽ कऽ तहिया से ओकरा घरमे उठा पटक उठा पटक हमरा तऽ होइ छै। लागे कि साला तोरे दालि में खा दियो रे, हमरा दालि में कला किया झगड़ा लगा रहतो रहल छी हमरा हमरा दालि में कला किया रहतो तो अपना मौसी के एक बार जाके कहि देबही ठीक छै हाँ जो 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 ठीक देख मौसी के हमरा खराब कहे सबके घर में खाना पीना बनबै छै ई मौगी भरि दिना रहै छै मोबाइल में हेलाउ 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 एक बेर घर के काम काज कुछो नहि करे के नाम लैया धछिया के बेटी काकी की कहै छियै बाद में हमरा सुनम अखन हमरा जा दिअ अखन जाइ छियै दूरा पर माल ओनाही हेतै राइते घर के लिए से अखन तक की नहि करबै देखै दूरा लए पर जाकऽ की करबै घर पर जाकऽ हैं रोज तऽ महाभारते होइत रहै अहाँके घर पर अहाँ आरके नीक लगैया ने आ देखो आँय अहाँ आरके घर परिवार नीक यऽ तऽ बड़ तेँ खुशी मनबैत हेबै चुटकी लैत हेबै है काकी चुटकी केला लेबै ये हैं दर दियाद के कहूँ चुटकी लेलकै ये हैं अहूँ जे छै ओहने सनके पुतहुए सनके बोली बाजऽ लगन हँ अच्छा बहू हम पुतहु सना कहै छै कि पेटमे खर तऽ जे छै से सिंहमे तेल ले करै छै आब गुजर जे कथी केकर लेल बेटी लड़ाइ झगड़ा होइत रहै एहिके लऽ कऽ बौआ खाना नहि बनबै छै मौगी तते बेर तक अखन देखियौ एते गो दिन भेलै खाना हमरा नहि बनलै? नहि झाड़ू तक लगेबे नहि केलकै बर्तन रतुका बर्तन बात सबटा कल पर ओहिना पड़ल छै किछु नहि करै छै कहै छै मौगी तू हमरा कहै छै जे तू बुढ़िया बना कऽ खाना हमरा देखै लए एहन गाँव भेलैया हैं पुतहु बैसतै आ सासु जे छै काम करतै हैं इएह भऽ रहल छै हमरा घरमे हमरा बेटा घर के केला- लीला इएह रहल छै बेटा के केला नहि कहै छियै हैं काका के केला नहि कहै छियै ओ चकठबा तऽ बहुए के पाठ लै छै एको बेर नहि होइ छै अपना घरवला के कहै छै तऽ कहै छै चलि आ पंजाब आब कहू जे हम जे चलि जेबै आ बूढ़मे पंजाब तऽ घर दुआर सबटा बिलटि जेतै कि नहि बिलटे जेतै आँय? हैं? केना कऽ कऽ जे छै करै छियै से तऽ हमही सब जानै छियै हमसब नहि देखने छियै की ने हमरा दोसर बेटी ने बेटा आँय? एगो भगवान हमरा बेटा कथी चीजके देलकै कमी छै अहाँ पुतोहु के हैं सब राजपाट तऽ हुनके हेतै कहै छियै बौआ जे घर दुआर हम सारे छी तऽ करिते छियै कनिया एगो तुक पर खाली केने एगो खाना बनाउ भोरे सब काम धंधा सब कऽ दै छियै आइ चलि गेलियै कनि घास लए सवेरे अयलियै हन तऽ घर ओहिना छै झाड़ू उड़ू किछु नहि लगै कुछ काम माय के केला नहि कहै छियै हम अपना अथी के हैं जे बियाह जे करबा देने अपना बर्जर बहिन खसतै सँ। उड़ मुड़ी मचरा तऽ आओर मीठा मीठा बात कऽ कऽ मौसी सब बियाह करा देलकै आ ओकर माय ओ धोछिया तऽ आब मोन होइए कि झोटना पकड़ि कऽ पट्टा निकालि दो बौआ एको बेर नहि कुछो करैए हम एकटा बात कहै छी लड़ाइ झगड़ासँ किछो नहि हैत समाधान करू आरामसँ सब जे छै चुटकी लैत रहैया हैं आब अहीं कहियौ बौआ केना हेतै समस्याके समाधान आब अहीं हमरा कहियौ जे ओहि बातके हम मानियै देखियौ जे पुतहु करै कहैया से कऽ लिअ की करबै अहाँ की करबै गे दाइ गे दाइ भेज ए दियौ यौ अहाँ चलि जाउ कका साथे पंजाब आ छोड़ि रोटी- दियै मौके अखुल्ला रहि दियै भऽ की सकै करबै? छै जे कहियो मारि देत आइ काल्हि तऽ जुग जमाना चेंज भऽ गेलैए फसरी लगा कऽ मारि देत कहतै जे बुढ़िया फसरी लगा कऽ अपने मरि गेलै बौआ अखन मौके ने बाल बच्चा कुछो नहि भेलै हन आ भऽ सकै छै जे एहन हेतै तऽ हमर सम्पत्ति बिरहा दिअ एहन कहूँ भेलैया एहन कहूँ भेलैया हाँ, होइ छै। मान लेलहुँ का कि सब एके रंग के भऽ जेतै हैं सब एके रंग के भऽ जेतै हम केना एते गो राजपाट एते गो घर दुआर छोड़ि कऽ माल जाल हम छोड़ि कऽ हम चलि जाउ पंजाब ई अहाँ अहाँके की बोलै पुतोहु छियै एक नंबर के कुकर्मी ये हैं कनिको ज्ञाने नहि छै बस बस अहाँके मुँहमे घी शक्कर बौआ कते नीक बात अहाँ बजलियै अहिना हमरा पुतोहके केना समझाइयो हम तऽ नहि जाय चाहै छी अहाँके पुतोहु नट्टी नहि जेना अहाँके नहि छोड़ैया तऽ सर समाजके बताउ छोड़तै। बौआ, आइ नहि एकरा काका कहाँ दुन हुनकर घरवाली आयल रहै अहाँके पुतोहु जे छै ओ कटि देलकै हँ सहिए सहिए कहै छी कहूँ ककरो भेलियै, नहि देखऽ पुतोहु चाहै कनि छी पुतोहु कहन जे एना केलकै यऽ हैं? तऽ कनि अहाँके कहै छी बौआ कनि हमरा अङ्गना जा कऽ कनि अहाँ समझा कऽ कहबै जे एना अहाँ किया करै छी देखै छी हम जाइ छी अहाँ जाउ आरामसँ लड़ाइ झगड़ा नहि करू नहि होइए तऽ बेटासँ बात करै छियै सब पंचायती बैसबियौ समाधान करू लड़ाइ झगड़ा आब करबै कहू एगो रास्ता पर का घर एगो ये बेटा पुतोह में जे भीन हेबै पुतोह से भीन भऽ कऽ खैबै से दियाद छियै कोनो भिन्न होइ छै भिन्न होइ छै केकरासँ होइ छै तऽ ताहि दुआरे बौआ कनि सास पुतोहमे गाँव कनि हमरा अङ्गना अहाँ जयबे टा करबै चलू कनि देखबै समझ- समय निकालि कऽ। ठीक छै जाइ छी। ओहि छोड़ा के ओहि छोड़ा के हमरा मौसी के बारे में बोलते एक रत्ती नहि होइ छै हँ आब तऽ भने मिल गेलियै एने पहिले सुनू ए यौ जब बुझलियै हमर मौसी एहने उच्च रिंग छै तऽ कहले हमरा बेटाके गलामे ढोल बान्हि देलियै ए ज्यादा हमरा मौसी के बारे में नहीं बोलू दैया के दैया, ए यौ की कहैया अहाँके मौसी जे हम ने एक तऽ ओ खाना छोड़ा छल बनेबै। से हमरा मौसी के बारे में बोले है, अहूँ आके हमर मौसी के केना ने खिलाफ बतौ, करै छियै। जेहन जे रहै छै तकर करतूत जे छै से समाज लोक देखै छै। ई पहिले कहू जे अहाँके मौसी के की कहलियै रहै जे बियाह कऽ कऽ आ तकर बाद हम खाना बना कऽ नौरी बनि कऽ ओकरा दियै बना कऽ, आ ओ रहतै पलङ्ग लगा कऽ सुतल रहतै एते बजे तक। अहाँके कोइ गलती होयत, ऐसा ही हमर मौसी नहीं होयत। दैया दैया चकठवा के बात सुनिए, कथी हमर गलती छै? आ ई बताउ, अहाँके जे बेटा बेटाके शादी होइ छल, पहिले ई बताउ ने केना आबै छलै हमरा मम्मी लग? ई पहिले कहू, जब काँच कुमार रहै छै तऽ केकरा के ने कहै छै जे हमर बेटा बेटी काँच कुमार छै तऽ एगो लड़की के देखियौ? तऽ कते आ लड़की कुमार रहै छै तऽ लड़का के लेल कते कहै छै। माया आयल तऽ हमर मम्मी करा देलक, आ अभी मौसी के हमरा कहै छै खराब। आँय? अच्छा, वएह करै लए वएह ढोल हमरा बेटा के गला में ए, दादा, ढेक बान्हि देलहुँ। ज्यादा हमरा मौसी के बारे में एना नहि बोलियौ, ढोल ढोल खाली कहै ई छै। धछिया जे छै से एकटा घर के काम नहि करै छै, कम करनी जे मौसी छलै, कतौ अहाँ करा देतियै रहए, नहि रहए तऽ कहितियै रहए जे हम नहि करब, हमर बेटा कुमार अहाँके रहितै हम रहए से जबरदस्ती ठीक छलै। करेलहुँ? आँय, अहेँ तऽ आबै छलियै रोज रोज हमरा घरे। चुप रहू। परचट्टा जे छै से अहाँके छै, अहाँके बापो जे छै से कहलकै बड़ नीक हमर साढ़ीके बेटी छै, बड़ नीक छै हमर साली के बेटी, हाँ तऽ बड़ हमर सुन्दर मौसी छै। नीक हइए है, केना कते बढ़िया मार घर में काम बजर करै छै। खसनी कथी नीक यऽ? अहाँके कोई चाल एक काम खराब करू, हाँ बोलू नहि ने। हेतै ने तऽ 6 महीना ले अहाँ अपना ओहिठमा लऽ आइयौ। हाँ राखि लेबै। जहाँ एक- 6 महीना किया ये, हम साल भर राखि लेबै। हाँ राखि लिअ, राखि लिअ, हम कहै छियै दाता दिन कहलियै माटी दै जे अहाँ लऽ आबू। हमर मौसी खराब है। खराब नहि छै, अहाँ कम बड़ नीक करनी जे छियै। छै से पलंगा मिला कऽ नहि हेतै ने तऽ एगो नौकरनी अरे के बेटी आनि कऽ जाके दियौ। मानबै ना तऽ अहाँके मानत। मैया अहाँ के नहि मैया मानैत होबै। यौ, जेहन हमरा के ने जानै छै जे ललमुनिया एहन साउस ककरो नहि छै, जते हम पुतोहके मानै छियै तकरा कोइ नहि मानैत हेतै, बेटी सब बढ़ि कऽ हमर मानै छै। मौसी एहन नहि छलै से कहै छै कि हमर मौसी खाना नहि बनबै है। लबर सटका बनै छी, फुचका अहाँ कहि देलहुँ हन, जतने अहाँ गाँवके छियै तेँ हम बर्दाश्त करि रहल छी। कथी गाँव के? आँय? नीक बात नहि बोलै तऽ हम अगुआ के हम जे छै से जी पर के झीट लेबै, बज्जर खसै छै। अगुआ के कथी कहबै? आँय? किया नहि अगुआ कहबै? कथी? चुपचाप जे छै से अगुआ खराब मौसा है। के फोन करियौ जे लऽ जेतै, नहि तऽ हमर घर बर्बाद हो जेतै। हाँ, जाके बज्जर देखब खसै, लाज हमर शरम मौसी नहि के होइ बारे में। गाँव समाज में एना हेतै, हमेशा जे छै सब झगड़ा हमरा होइत रहै छै। मौसी के बारे में बोले। रे छड़ा रे फुचका। कथी? हाँ बोला ना। कोन पाप केने छलै रे? हैं, कोन पाप केने छलै जे हुनका गलामे जे छै ढोर बान्हि देलियै? देख, हमरा दिमाग खराब नहि करऽ। पहिले एकटा भरि रास्ता हम बात सुनते आबै छी, कथी हमरा मौसी के बारे में बोले छ तू सब? है, कथी नहि बजबू रे? हैं, तोर मौसी छौहे तेहन। फेर कह दे छ हमर मौसी के बारे में बोला ने। महारानी, एकटा बात कहै छियौ, कैला झगड़ा करैत रहै छै? मौसीके समझबै नहि छी की? हैं? हमेशा ललमुनिया काकीके जे छै तंग केने रहै छै, नाकमे दंग केने रहै छै रे। हाँ तऽ अपन मौसी के हम समझेनिए छियै, हमर मौसी है नहि ओहन, आ खाली झूठे के बदनाम करे हमर मौसी के। अच्छा, मतलब जे छै सब जे छै पागल छै, तोरे मौसी एकटा ठीक छौ? पूरा जाइ छियौ कह, बुझले? एना कहूँ केलकै यऽ? हैं, एक तू कथी कहले कहेला देबो? हैं, सर समाज नहि जेतै कहऽ लेल, सर समाज नहि नहीं जेतै हमर कहऽ लेल। मौसी खराब है, हमर मौसी खराब है। छौहे की खराब? तू सब तऽ लगे जानि बुझि कऽ कऽ देलियै एना। हाँ तऽ सब तऽ तू ओकर सबसे के अथी के बड़ाई कर ना। नहि तऽ तोरा मौसीके बड़ाइ करियौ, तोरा मौसीके बड़ाइ नहीं करियौ। ओकर सासके कोई गलती नहीं है। फालतू वाला ड्रामा करै छ तऽ। अला जिधरे जा छै के मानी हमर मौसी खराब है, बाप रे। छौहे की? हैं, समझलियै एको दिन मौसी के के मौसी एना कैला झगड़ा होइत हाँ रहै छौ? समझेबे करे छी, हमर मौसी है तऽ नहीं फेर ओहन। कैला झगड़ा होइ छै रे? हैं, कैला झगड़ा होइ छौ? एक के तरफ गलती नहीं होय है, समझल भैया? हाँ। एक के तरफ गलती नहीं होय है। तऽ बुझै छियै ने तऽ अपना मौसी के अरे साउस के, साउस के होइ छै, माय दाखिल होइ छै, आ माय से झगड़ा केलकै रे? पहले ही बतावा, कोई सास बेटी के तरह रखते तो किया झगड़ा होता? ओ मतलब हाँ? बेटी के तरह नहि राखै छै, बेटी के तरह नौकरानी के तरह राखै छै। झगड़ा ड्रामा होय। करै छै तऽ रख। जो तोरा सब मुँहे लगनाइ बेकार। हाँ, हम तोरो से मुंह नहीं लगेबा। नहि लगेनाइ। सब एके डारि पात के छै की रे? हैं, फेर एके डारि पात के उल्टा छै। पुल्टा मैं मत बोला। एक के डार पर कथी, एक डार पर के हो? है, मुँह लेल मुँह के लगबै छै रे? बुझै छौ तोर सबके परिवार केहन छौ? हाँ, तोर बात हम नहीं सुनबो, वैसे भी हमर दिमाग खराब है। हाँ तऽ दिमाग खराबे रहतौ। जहन पंचायती बैसा देबो ने आ यदि काकी के किछु भेलै तऽ देख की ने की करबो। हाँ छै समझ तोरा लेबा, सबके। हम समझ लेबा। समझ लेबा, समझ लेबा करै छै। भनसा नहि करबै तऽ अंगना घर तऽ करे पड़तै ने, नहि तऽ कोनो होतै तऽ की कहतै? आँय? आइए भौजी, ये एकटा बात कही? हैं? की भेल? अहाँके साथ बाते करनाइ हमरा जे छै लगैया जे छै बेकारे ये, लेकिन तैयो कहि दै छी। भेलै की? एना काकी के केला करै छियै भौजी? की करै छी काकी के हम? नाक में दम करै छी, अहाँके नहि पता की? हैं? नाक में दम? अखन कते अहाँ सुधुआ बनै छी। ये तऽ बजबै तऽ ने, अहिना हमरा बेइज्जत केने जाइ छी अहाँ। खाना खातिर केला झगड़ा करै छै, केला कहै छै जे छै भिन भिना होबऽ के लेल। ओ तऽ बुढ़िया भकार दिए। हकार कैला देतै? रोड पर का घर छै तऽ सब नहि सुनै छै? हैं, सब कान में रुइध धेने छै की? एकटा बात कहू बौआ, आ देही नहीं ककरो आइ हमरा पेटे में दर्द भऽ गेलै, माथे में दर्द भऽ गेलै, तऽ बुढ़िया कोनो एहन थौआ थौआ तऽ नहि छै कि नहि कऽ सकै छै? कहिए सकै छै ने, बना के ठूस सकै छै ने। से केला नहि करतै? आँय? देही नहीं तऽ होइते छै, लेकिन अहाँ कहै जे छियै जे हम तू अलग बनो, हम अलग बनेबै। अलग कहियो नहि कहलियै या, ओकरा पिलुआ फड़ि जेतै एना कहलियै या कि जहिन नहि कर सकै छथिन देही नहीं में तहिन अपन भीने भऽ जात, अलगे बना के खात। पता नहि। गुस्सा तामस में कहली बौआ, ओ नहि तऽ हम कहै छै- एकटा बेटा पुतोह छियै। केओ अपन पक्ष लै छै, केओ अपन बुराइ करै छै? हैं, सब तऽ अपने अपने जे छै बड़ाइ करैत तऽ रहै। अहाँ हमरा की कहै दियै से कहू? हम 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 बुढ़बक, हम सबसे बड़का ननतीनी। आब लड़ाइ झगड़ा करा से की हेतै? आँय? हैं, सबसे लड़ाइ झगड़ा करैत रहबै? ओहि बुढ़िया मौगी हमरा- चलते ही न अहाँ हमरा से लड़ाइ नहि करू। हमरा काकी भेटलक, हम कहलियै काकी अकेला लड़ाइ झगड़ा होइए? आओर काकी कहलथि एना एना जे छै, की कहू बौआ, जेना एना जे छै हमरा कहैया खाना बनाबऽके लेल अलगे होबऽके लेल, तऽ हम कहलियै तऽ गलत बात छै। एगो बात कहियौ, सास आब पुतोहमे केओ भिन्न भेलैया? ओकरा चलते आब अहाँ से हमरा झगड़ा करे के मन भऽ रहल है, झगड़ा काहे कि केला करू? तामस हमरा उठैया। झगड़ा केला करबै? नहिरा झगड़ा से केला तऽ गाय पेट भरत? नहिरा से गाय नहीं लाइले ही तऽ बुढ़िया मौगी कहे कि खलसैया घुसल छौ, दलिद्रा खानदान के छै, तऽ बाछी लऽ अयली। आब घर अंगना कऽ के तऽ हम बाछी के देखबै कि नहि देखबै? देखबै, केला नहि देखबै कि देखबै? नहि? बुढ़िया अगर गाय के देख रेख करतियै बाछी के, तऽ हम घर अंगना के काम करतियै कि नहि करतियै? से नहि करतै, सब किछु हमही करियै, तऽ ले भिने रह। पता नहि हिनको की भऽ गेल छै बेमारी, हैं? भिने रह। लोक जे छै मिलजुल कऽ रहै छै, एकटा पुतहु छै, चारिटा रहै छै तऽ जे छै भेबो के खटपट खटपट होइत रहै छै हमेशा। जे छै अखने तऽ अहाँके जे छै भैयारीके भेटल हँ, ओकरो कहलियै रे एना केला जे छै लड़ाइ झगड़ा करै छै, समझबही ने अपना मौसीके, हैं? मौसी के गोर लागै छै। खुश रह बौआ पुचका, केहन छै? ठीक छै, हम तऽ परेशान हो गेल छी। हमरा खाली गाँव में तोर पर खाली बुराइ खाली सुनै छै। के? भैयो आइल। भैया तऽ भैयो तऽ हम तऽ कहिए तऽ रहल छियौ, जे कहतै हिनकर सास सएह ने कहबै, हैं? तोरो ओतऽ गेल छलौ आ? अरे हम कैला ककरो घरे घरे जेबै, हैं? एते फ्री छी कि हम? रास्तामे भेटल छला तऽ कहलियै अरे मौसीके समझबही। हम तंग आ गेल छियै, खाली सब तोर बुराइ करे हो। रे तऽ हम ककरा घर में से कोठी में से धान ढार के लेली से कहीं ना पहिने। वही तऽ कहै छै कि हमर मौसी एहन नहि है। है तऽ मौसी नहि है तऽ फेर हिनकर साउस केला कहै छै, हैं? सास हमर अहिना ननतीनी छै भाई बा कटनी। हमरा सास के फेरा में अहाँ नहीं रहू तऽ कहि दै छी, बुझली? अहाँ समाज छी, हम अहाँके इज्जत काल्हि करै भने छी। जरे माने किछु हमरा हैत, मौसी के ऊँच नीच गलती ने है। तऽ अपने पछतै। अरे कथी पछतै? की समाज पछतै से कथी कहू ने? समाज तऽ ताली बजा, हैं? हैं? हाँ, समाज तालिए मारे ला रहबे करै छी। एगो जाओ लड़ नहीं, लड़ नहीं। जाओ। साई चुगली लड़े। हम तऽ जेबे करै छी कोन खाय एतने समझदार छी तऽ हमरा बुढ़िया मौगी सास के समझैतियै ना। समझबै तऽ छी। हैं? अरे और दू चार गो के नहीं देखो। तो 10 गो के ल आया आई आ ढंग पर तो पर जाही ना हकार दियल। हमर बहिन पूजा इम्हर आबू। बनाए लगा। ई की कर रहल छी? की कऽ रहल छियै, हैं? की कऽ रहल छियै? लड़ाइ झगड़ा के शांत कऽ रहल छियै, आओर कथी करबै? तऽ समझल आइ देखियौ अहाँ तऽ समझ लिअ। हम बुड़बक छी ने समझ देखियौ, घर में अखन तक खाना बनले हन, ई फुचका मौसी के लऽ के जाओ, आ देखियौ, जाओ मौसी के लऽ के। मौसी के लऽ के कतऽ जेतै? मौसी के लऽ के कतऽ जेतै? कहलकै हन कि छोड़बा जे हम एक साल हाँ, तऽ मौसी के गुस्सा में हम रखबै। बोल देबै। ओहिना गुस्सा में कोनो कहै छै, हमरे बाप भाई जानतै तऽ नहि कहतै? केना- धिया पुता के कहबै जे छै मौसी केना के नहि लऽ हम के रखबै तऽ ई पलंग जे तोड़तै मौगी आ नहि बनैतै तऽ के जे छै से हाँ, नौकर नहि नहि बना के बनाबै। देबै? हमर मौसी के एहन घर यहाँ है तऽ ई मूठ रहतै रहतै यहाँ ना। तऽ नहि भाई बनाबो। ला शरम हेबे ने करै छै मौसी के घर। ए, हमरा बहिन पुतोह नहि जा देबै तऽ तोड़ देबो कलम तऽ चुपचाप जो। कल्ला तऽ हमरा बहिन पुतोह बचबै के तगड़ा समझाउ बनाई। अपना बहिन के। तगड़ा जा बजा। तऽ हमरा अथी बजियो तोड़ देबो। ये काकी, छोड़ दे, ये काकी। शरम ने करती होइ छै भाई। ओ भैया, तैमे देखियौ कहू बौआ, हमर मौसी देखियौ। खराब है? हाँ। देखै छियै। केकरा की तू कहियै? सामने में देखा के आगे कल के। ए काकी, अहूँ जे छै पुतहु पर हाथ उठाबै छियै? खून लागै छै, कहियो कऽ के गैल दै छी। छै तऽ हम छोड़ देबै? अखनी हम कोनो जे छै से एते अथी भेलौ। काकी ऊँच नीच कऽ देतै तऽ के फसतै? कि हमरा फंस, हमरा के फंसात? हम तऽ सात मर्दाबा के अपने जे छै एक मर्दाबा इंतजार छी। कर समय के। हमेशा लड़ैत बुढ़िया रहै छियै। इंतजार कर। बेटी बुझियौ, अहूँ जे छै अपन माय बुझियौ, हाय। मिलजुल कऽ रहू। हम कथी बेटी? अहाँ चुपचाप जाउ, अहाँ से हम नहि पंचायती में, अहाँ ना जाउ, जाउ। बुझलियै भागू ने अपना घर। आब बुझलियै ने बौआ? एक रत्ती ने पंचायती करे अयलहुँ हन। हाँ। समझाबै छी तऽ नीक बात। आब केना हमर बुरा मौसी लगैया। खराब है, पहले ई बताब ना। ऐ, जादा हमरा घर आबि कऽ जे भाग जाइ अभी छी, हमरा कथी जे छै झगड़ा पगड़ा कऽ रखी। मुँह नहि लगो, मुँह नहि लगो डनिया जोगिनी। भाग गे, तोहर my डनिया, तोहर जे छै से बहिन डनिया, तोहर जे छै से खानदान हाँ, सब एक तऽ ले लू अहाँके सामने। घर में, घर में दाल चुपचाप भात भाग तरुआ हमरा कऽ घर दै से, की छियै। हम कहि देलियै हन? चल घर में चल। ऐ, घर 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 में कथी? बुढ़िया तोहर हमर बहिन पुत नहि झगड़ा नहि करना, झगड़ा नहि करना के। घर में नहि जतै। चल एक ए रत्ती भाग हमरा घर से। भाग, भाग, घर से भाग। फेर हमरा हमरा बहिन पुर के छोड़। देख देखो चाची हो छै दैबा हो दैबा ई मौगी केहन हमरा घर में हमरा बेटा के गला में फांस लागि गेल, केहन ढोल आबि गेल से नहि जान केना हमरा बेटा के दिन गुजर जैते हो दैबा।